राधे एगो बात कहियो यार, आइटम फोन करने रहो हमरा। की कहै छलियो? कहै छलै कि मालूम है जे कनि जे कनि एगो जिओ के मोबाइल लैके छलै आ बाहर से ला 10 दिन भऽ गेलै भाई। 10 दिन में पहुँच एको रुपया नहीं है जेब में। की करिए राव, हमरा तऽ समझ में नहीं आबै छै। रुकू रुकू, हमरा पास एगो आइडिया है। राधे राधे सही साइकिल वाला आबै छै, चल मुल्ला फँसि गेलै अपना सब। चल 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 राकेश, आओ अहाँके देखबै छी केना हम सब पैसा कमाइ छी। आओ आबि गेलै अपन पार्टी। खच खच हाँ मारतो देहात वाला खच खचा खच खच करतो सामान तोर फच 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 मारतो देहात। कतऽ गेल छली बुआ रौ? मिश्र फुलवरिया गेल छलियै। कथी लए रौ? कथी लए? आज कोनो काम छलै। अच्छा नया साइकिल ताइकिल हो रौ, कतऽ से साइकिल अनली रौ? हमर साइकिल है। उतर उतर कनि उतर तऽ। किया? उतर ने रौ। किया? रे उतरबा के देखबियो खन तऽ तोरा रे। रे पकड़ पकड़ छा के पकड़ पकड़। रख। रे बौआ क्या करै छ रे? रे बाबू की भेल? आइ छोरा सब मारलकै या। किया मारलक रे? पता नहीं किया मारलकै, मोबाइलो तोबाइलो छीन लेलकै या। मोबाइलो सब छीन लेलकै? हाँ। हाँ यौ। छीन लेली ना? ओ लिअ सोटो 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 छीन लेली रे। हाँ यौ। जाइ छी। रे बाबा, देख रे, साइकिल कहाँ बैठा ली? ने तीन चार गो छोरा सब छलैया। 3-4 गो छोरा छलै? हाँ। रे बाप रे, तू कतऽ घर कतऽ बुआ? मिश्रोलिया। मिश्रोलिया? हाँ। रे बुआ, ई दुपहर छै, दुपहर के गाछी वृक्षी देख के किया कहबै छी तू सब? ई दुपहर के तऽ फुलवरिया के छोरा सब छै, कनि टपोरी टाइप के छै, लुक्खा छै, की बोलऽ सामान उमान सब किछु छीन छान लै छै। तोरे टा नहि, 2-4 गो धिया पुता के साथ में भऽ गेलै। चल जा चल जा, दोपहर के समय से तू एहि दऽ कथी लए एलह? एहि दऽ के चलि आबितऽ घूम फिर के। हमरा नहीं पता छलै, हम एहि बाटे एलियै। एहि बाटे ला चल जा, एहि दऽ के देखै छह, एहि दऽ के रास्ता है, एहि दऽ के सीधा चलि जाओ। चल जा बाबू। हाँ, चल जा फिर आके।